भौजी कथी एगो बात पूछबा? पूछ न। गारि ते नहि पड़बी ने? नहि पड़बो, बोल न। भैया चलि गेलो तोरा नीक लागै छौ? अपन स्या कथो जेतो तोरा नीक लागतो? तऽ हम बुझते रहे तू हमरा कहि दे, छोड़ि दे, नहि पूछ बोले। नहि पूछ। नहि पूछ, तू कहि देबी नहि पूछ तऽ हम नहि पूछबै। तू देना सोचि लेली हमरा के बात? कथी पूछे से बोल। भैया गेलो तऽ सुतै लए नीक लागै छौ राति के? नहि लागै छौ, कथी करबो तऽ आब बानी पड़ि गेलो। बानी पड़ि गेलो? याद नहि आबै छौ कोदा में भैया के? याद करते सुतै छै, कथी करबो तऽ? याद करते सुता जाइ छौ? तोरा हमरा है ओहन बियाह नहि कर दिए विदेश वाला छोरा से, हमरा निकाह वाला से बियाह कर दिए से घर में काम करैत रह। कथी करबो गे, मजबूरी सब कोनो करै छै ने। नहि हमर भैया कोनो नहि नीक छौ देखै ले, कते नीक तऽ छौ तोरा से, कते फोन में भरि भरि राति बात करैत रहै छौ। भरि भरि राति बात करै छौ, घर में देखता घर के लागे गेलो विदेश, तऽ कथी करबो तऽ आब? हाँ तऽ जेतै ने विदेश में जेतै तऽ पैसा केना के भेजतै, हमर बियाह केना के करतै? सब बात छौ ने। ले घास काटे तू कहि के, हमरा तऽ घास काटे के लूरिये ने छौ, तऽ हम घास काटि दैतियै ने। बैठ ने तऽ। हम बैठबे करै छियै। तोरा भाई तऽ नहि छौ बियाह करे वाला निकाह वाला? कथी करबे हमर भाई जाके गे? चलिया ना तू पान के दुकान पे साढ़े साढ़े 3:30 बजे रास्ता देखबो तोरा साँझ के, बारी बाटे हुलकी मार के। आई छट्टू। हाँ अभी कह जी। तोरा जिंदगी भर याद देख लागे तू उड़ल फुरै छी, नचका नचका मोबाइल लेबी तऽ नहि हेतौ। अगे कहै छै ने पुरने चाउर पातर पड़ै छै, लबका क्या दिन सब दिन लबका। देखी तऽ हमरा के नया नया मोबाइल ले ले, 30-40 हजार के मोबाइल छै। आ उ 200 300 के देख लागे तू घुरल फुरै छी। अरे 5000 पड़ल छै, अतऽ बजबै छै तऽ खुटौना में सुनै छै लोग। खुटौना में सुनै छै, अतने दूरा में हम तऽ सुनबे न करलो, लग में आले तब सुनै छ। खुटौना में सुनै अखन बंद केने छियै। ओ बंद करने छी? हां अखन अपने सीखे ट्राई करै छलियै गीत गाबै ला। आ उ कते अथी भेल छै ने, देना देना करै छै। गेललिया भौजी लगा दे जोगार, चैत के महीना में नहीं रहबै कुमार, जल्दी से एकरा हमरा सेट कर दे गे। करबी से भौजी मस्त छौ, मस्त एगो करबी। भौजी हमर मन दै जे काल्हि करी चाहिए कर लिए। करबी तऽ बोल। नहि भौजी तोरे उते तऽ भौजी तू ने करा दे खेत में हमरा की। देखै छियै रेडियो छै अपना लग, बुझली ने? हाँ। आ गाना सुनेबै उ रतिया में दर्द करे, कमरिया दर्द करे। हाँ देखियौ हम तऽ भौजी तू टैलेंट छी, बुझली ने? अहू मामला में तू टैलेंटे हेबी भौजी, हम बुझै छी। कएटा बियाह करे ने छी तू? पूछबो एकरा करतक नहि। कथी कहै छै? साइड में जाइ छी भौजी। कर भी एकर से बियाह कर ना, से डीजे बजतो गाना सुनतो। ओहने 1.5 फीटवा से हम बियाह करे जेबा? 1.5 फीटवा से तोरा कुछो नहि होइ छै। तोरा पसंद छौ ई? पसंद के बात छोड़, सुने ते। हाँ तोर भैया गेलो ने विदेश, तोरा तऽ विदेशो जाय नहि पड़तो ओकर से, ओकरा विदेशो नहि जाय पड़तो, रहबी दिनो जरा, बुझली? संगे संग रखतै? संगे संग राखतै। तू वएह अपन दुल्हा छाबै छली कि नहि छली? हाँ हाँ छाबै छली ने। हाँ करी ले, पटिया ले, जो पटिया लेबौ? पटिया ले। भौजी कहलको तऽ मान न बात। अच्छा तू कहली तऽ तोहर बात भौजी माँ समान होइ छै, थाह छौ ने? कहियो गलत बात में नहि लाजतौ। हाँ कोना गेलै छोटू गे? छोटू ए छोटू। हाँ हाँ बैठने कतऽ जाइ छै? बैठिया बैठ ता तोर कन गप कर, हम घास काटी के छला। कते बुझिया ले कर। सुन न कथी अखन जो 5 घंटा में आबि गेल। 5 घंटा में तब सब कुछ भऽ जेतै ने। 5 घंटा कोनो हम एबे नहि करबो। ए हमर भैया दिहा भौजी, एहन भौजी तऽ आइ के चाही। ले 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 हम जाइ छी। नीक से जिहा। हाँ नीक से पुगा दिहा। अरे भौजी टेंशन नहीं ले हमरा ल, घरे पुगा दिहा। ले जे छन गे, ले जा छन जा। अगे बाप रे बाप, तोरा ला देखी ना फेकुआ के अथी में छले ना पोखरी महार पर तोड़ लेली। चोराई के तो दिन दुनिया चल जेतौ। चोरबै ला नहीं, कते सुअर छै ने एकरा जे खेबही ने तोड़ के। हाँ तऽ मन है तो खाइते रही, बुझली ने? सच्चे तऽ दे दे ने हमरा। तोरे ला आनने छियै। हमरे ला आनने छियै। सुन अपना आर के बेर हेतै ने हमर भौजी कहल के दोसरे बात ई कहै छै तेसरे बात। कथी हेतै? जे सब के नहि होइत रहै छै अथी पर टेंट लगेने रहै छै आ चारू बगल घूमै छै। बियाह करबी? हाँ बियाह। तऽ बियाह चैत मे ना बियाह होइ छै, बैसाख में बियाह करियै ने, सूर्य बैसाख कर लेबै। अरे हमरा चैते में गर्मी रहै छै ने तऽ हमरा बड़ नीक लगैत रहैया बुझली ने। अथियो ने कपड़ो ने ओढ़ऽ पड़ै छै बुझली ने। तऽ मोबाइल तू का किनने छी नचका नचका? बियाह 1.5 लाख बियाह कर लेबी? 1.5 लाख करबै इएह आ डीजे पर इएह बजेबै। बड़ा बात छै। कहल के एकरा घर में डीजे और छै कतौ जेबो न करते। हम तऽ चाहते रहियै घर में जे छोड़ा होतै ओकरा से बियाह करबै। देखियौ ने बुतवा नीके छै। एकरा हम बहुते जान से ज्यादा पोछै पाछै छी मानै छियै। तऽ हमरा नहि मानबी ओते? जहिना एकरा हम पोछि पाछि के राखै छियै ने तोरो अहिना पोछि पाछि के राखबो हम बुझली ने। अच्छा ठीके छै हम करबो। हाँ सुन ने। हाँ कहि ने। तू हमरा जरे बियाह करबी ने तऽ हमरा घर में इहो से अते मोट मोट अते मोट मोट अते मोट मोट अते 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 सब डीजे छै आ उ जे माथा पर लऽ कऽ छै ने बड़का धुधुआ वाला ओहो छै। हमरा जरे बियाह करबी ने तऽ तोरा कतौ जाइयो ने पड़तौ आबो के पड़तौ। अच्छा अच्छा ठीके छै बुझली ने। सुन ने। हाँ बहुते अथी हॉर्न और छै धुधुआ वाला माथा में बांधे वाला डीजे जो डीजे। हाँ डीजे टेंट डीजे वाला छै तू डीजे वाला? डीजे वाला कहै छै ने। कथी एकटा कोन गाना छौ कहि तऽ? डीजे वाला के बहु बन जो। हाँ हां चाहै छलियै डीजे वाला के बहु बनबे हम। हां बहु बनिए जेबै। बाबू जल्दी बियाह करे त आब कते दिन उपताल रहबे। चल उठ ने ओने से बात करते करते चल जा। चल नहीं तऽ भौजी कहते नहीं एलै ई कथी करै छै। चल चल बाप रे चल। आ डीजे वाला के बहु बनबी ने तऽ लोग और गाना भी हाथ सुनते डीजे वाला के बहु बन गेलै। हां तू डीजे चलाई। हां हम 24 घंटा आजादी जब जब मर्द करे कमरिया दर्द करे हेतै ने? हाँ गीत में डांस करबै। हाँ हेतै ने? चल।